देखा तू ये जाना छनम प्याल करते हैं तुझसे छनम अब यहाँ से कहाँ जाए हम तोले लगे में रहेंगे हम सुनलाल जे देखा तू ये देखी, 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 जाना ये छनम बोले, छोड़ ना, आना। अहाँ में ले ना पढ़े ला जो ना लेट भेल जाए हौ जो जो हम नहीं जब हाँ कैला बड़ा मैगे हाँ। हम भैंसी के चला के आ देखे छी खुत्ता में आनि के बांधि देलियो हन से तऽ हम बुझलियै हाँ। बेटा लेकिन पढ़नाइ तऽ जरूरी छै ना नहीं आ कहलियो की मैगे हाँ। हे हम नहीं जेबो पढ़ै ला आ ई तलकाली सब जे रोपने छी हाँ। सबके हम पानि लऽ के पता देबो देखै छी हे देखी देखी ई गाछ सब केना है कन बिना पानि के है कन रे बौआ हम बाल्टीन लऽ कऽ पटा देबै अहाँ जाउ पढ़ै ला किए कहलियो की मैगे एते गोबर ताल हो ना सबटा हम गोबर के उठा के आ खेती में फेंक देबो की रे हम करे वाला छी अपने बुझली बेटा पढ़बह त हमरा आगा महा जेबह नाम रोशन करबह आई गोबर करसी माल जाल के करे है हैं कहता लू शर्ट पहनलू तऽ बेटा हमर बड़ बुद्धि है मैगे हैं हम नहीं जेबो इसकुल हमरा नहीं नीक लागे है नहीं मन लगा के लोग पढ़ै छै बुझली कहलियो की मैगे हाँ तऽ एके चलत पर हम स्कूल जेबो कथी पर हमरा 50 गो रुपया देबी तू? 50 रुपया? हाँ। हम देब अपना बेटा के, लेकिन अभी नहीं छै। नहीं, हम तब नहीं जेबो, नहीं जेबो, नहीं जेबो। देखो देखो। फेंक देबै सबटा सुन खोलि ना। कालि के, हाँ। नहीं नहीं। अहाँ बुधियार बेटा छी ने, अहाँ एबै ने पढ़ि कऽ तऽ अहाँके हम 50 टा रुपया रखने रहबै हाल। 50 गो रुपया देबी? हाँ, देबो। आ झूठ नहीं ने बजै छी? नहीं, हम झूठ अपना बेटा ला नहीं बजै छी। हम बेटा बुधियार छै। हाँ, तऽ नहीं देबी तऽ गल बात चला दे का हम देबो। देब देब, जाओ। हाँ। जाओ। हम बतम कोइल के जेबै हिलो जकाँ हूँ। रे बटम लगा के जाओ। नहीं, हम बतम लगेबै आ नहि लगेबै, तू जो अपन रह। कहता कते समझाबै छै अपना बेटा के, रे बेटा गोबर कलसी माजल काम देता, पढ़नाइ लिखनाइ लोग के काम दे है, आ ऊ तऽ माले में भैंसिया में रहे, बता पढ़े में कुछ ध्यान नहीं एकरा लगे है, कुछ ध्यान नहीं। रे दो चुनालाल, रे दो ये चले। हम चुनालाल रे। रे की बेला आने भाई? हमहूँ जेबै ने पढ़ै ले। ओ भाई, पढ़ै ले चल भाई, हमरा तऽ मोने नहि करै भाई पढ़ै ले जाइ। पढ़ै ले मोन नहि करै छौ? हो भाई, एको लती नीके नहि लागो, की कहै? नीक नहि लागै छौ? जबरदस्ती हमरा माय भेज देलको, की कहै जा। एको बात कहियौ? की? मूड बना ले ले। मूड बनेबी? हँ। है है। हौ छे क्षमा। हमरा छियै तू। कथी हौ? सिकरेट छियै। सिकरेट हौ? हँ, तो पढ़े में मोन लागतै। अखन कोइ नहि छै, हम पे चोरा के लऽ लेलियो। दोस्त। हँ। खाली लोक सबके देखैत नहीं है। ठीक छै, ला ला, हम चोरा के लऽ लेलियो। ला दलाबै छै छलाइ हौ। हँ, सब चीजे जोगाड़ लऽ के चलै छै दुआ। लेकिन तू हो भाई, लेकिन एक नंबर के अथी छिया, बाप रे सारा दिन। ए, ई नहि पीबो तऽ हमरा मोने नहि लगतौ। कसम छे। कसम से कहै छियौ। हमरो छाली है बात है। क्या लऽ लेलियै? रुक जाओ, ढारो। तान ये तान देबै कैस के कि वाह, मुँह एकदम खनखना जेतै। अरे दोस्त। हँ। एहिमे मालो भरल है? माल भरल नहि छै। कसम छे? कसम से कहै छियौ, माल ताल ये फेंक छाला देने रे छियै। भाई, मजा आबि जेतै आब। झाल गई या पी के आ सोझे कॉफी तॉफी के पेक पाइक के आ तकर बाद पड़ल अबे लो आलुओ नहि जेबै हम ओतऽ स्कूल। ए, कोई किछु बजतै तकरो हम पिटबै। आज 10 साल पर मैं मुंबई से अपने घर जा रहा हूँ। पूरा गांव घर का रौनक ये चेंज हो गया। इतना बड़ा बड़ा पेड़ हो गया। इधर पोखरी नहीं था, पोखरी खुना गया। या मजा आबि गेल। छी छी छी, कैसा संस्कार है गांव घर का बच्चा सबका, कैसा संस्कार है रे। तुम लोग का उम्र है सिगरेट पीने का? उम्र है अभी पढ़ने लिखने का? उम्र में सिगरेट पीते हो, दिमाग नहीं काम करता है? ए, एक बार न बोल सकते। गांव घर में सोसाइटी खराब कर रहा है तुम लोग। दोस्त, ई के हेले? संस्कार नहीं है। एहि छाल के मालबो कलबे हमरा मुँह छलक ले। और ए, ज्यादा गाली मत दो। ए चला नहीं। गाली देना तोरा अपना बाप के बाप पिए को। छियौ, तोरा बाप के पिए छियौ। मेरे बाप को क्यों पिएगा तुम? तो देखो, तो ककरा मना करै छी? तुम्हारा उम्र है ये सब पीने का? जब बीमारी पकड़ेगा, टीबी होगा, कैंसर होगा, दमा होगा, तब क्या होगा? तो आपको क्या जाना है, किस करा नहीं करे? तो तोरा कहलियै इलाज करा दे ले आँय, एक लत्ती खोकी होइ तऽ तू एगो कप छिलको आनि के दै छै। आ के चले भाई, तू जे ने अपन लचता धोके साला, हम कुछ खाली गांजा पियू, सिगरेट पियू, दारू पियू, आँय, भांग खाओ, कुछ खाओ, तोला की जाओ कर? सन अरे देना। गांव घर का सोसाइटी खराब हो रहा है ना, बाप संस्कार रे, खराब हो रहा आलूआ है ना। संस्कार खराब हो ये कन। तुम्हारा उम्र नहीं है, सब फेंको फेंको, ये सब फेंक दो। एहन जाते मारि नहि कर। गाँव छै कोन गाँव छै चलि एला चल तू हमला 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 छै के बे हमला छै मार मार छाल के गलती भऽ गेल, गलती गलती का के छाल के मार हगना चीज हिला कल तो छाल के गलती हो गया मारि दियौ कंचे चपके छाल मारि दियौ कहाँ कतऽ छै छाल आबि गेल हन हमरा कैसा गाँव में कैसा हमरे बच्चा सब है साला भलाई का जमाने नहीं है किसी को अच्छा काम कहते हैं तो बुरा लगता है जा साला जो पीना है जो करना है करो जाइए भाग अरे अपना छिजल जे ना पहिले हैं? संस्कार तू चल गाँव में बच्चा आबि के सब। लंगदाली झाले छै चल हमले गाँव में संस्कारहीन आबि के बच्चा सब जरूर तू बिगड़े बाप के औलाद होगा जरूर बिगड़े बाप के औलाद होगा लो भाई जो ना भाई बाप के आलू बिगले बाप के औलाद है कमीना कुत्ता सब मुद्दो बिगाड़ देलको भाई लो ओ मुंह के भाई खराब कर देलको जा रहे हैं खाली पता चलेगा ना तुम किसका बेटा उसके बाद तुमको चले पता जाओ, चले चलेगा। जाओ। ओ आलू ने चलाएंगे उछाल तुम। दो हमला हाँ चला तुम्हारे सेहत के लिए बोल रहे हैं मर जाएगा तो फिर काम नहीं देगा ये अभी पढ़ने लिखने का उम्र है मैं तू पढ़ो ये यार सब जी के करो की कलबे तू यार जी के की कलबे ये पुला लाज पास तू अरे हम बे तुमसे बड़े हैं हो भाई रे रे कह रहा है कोन रे कर बला रहा झा है। झाला गेला कि नहीं ना तो छाल के गाय गल भोइ के दै छी अखन गांव का सोसाइटी भोइ के देबै छाला के अलुआ अपने गांव में आबि के अपने आल चलंगदाली बतिया छै जादे बुझै छै बुझै नहि छै हम सब के छियै गांव के आँय अपना सब कहाँ बॉस छी आ से बन के टेढ़ी देखे एगो हम ठाल तोलतियै कपाल पर मारतियै कि खूने बहा देतियै बचि गेलै छाला के हमरा स्कूल में नाम के लेल मात्र जे है 404 विद्यार्थी है का हैं आ मात्र पढ़े ला के गो अबै है 4 गो आ 400 बोलियो गोले रहे है का हैं गार्जियन सब करे है कि कि धिया पुता के बकरी दऽ देलक चराबै ला भैंसी दऽ देलक चराबै ला आँय कहलक टिकला बीछ के लागा गाछी में से बुझक इएह चलते बुझाय विद्यार्थी सब जे स्कूल नहीं पहुँच पबै है दूटा जे विद्यार्थी हमारे स्कूल में है जे हेड लिस्ट में है एगो चूना लाल आ एगो झूना लाल ई तऽ बुझियौ कहियो स्कूल एबे नहि करे है कहियो नहीं स्कूल अबै है का एको दिन जे हाजिरी ओकर बनल होतै तैयो से सबसे पहले हम जे है चूना लाल झूना लाल गार्जियन के हम विजिट करबै आखिरी बच्चा सब जाए है कतऽ आँय हमरा सरकार ओतऽ पर डिटेल मांगै है हाजिरी में जे स्टूडेंट सब जो है पूरा हाजिरी क्यों नहीं बना हुआ है की जवाब हम देबै की जवाब ताहि दुआरे हम विजिटिंगमे जा रहल छी जे आखिर बच्चा जाए है कतऽ 400 विद्यार्थी आ 4 गो विद्यार्थीके माजरी हाजिरी बनै है आ 400 गोल रहै बुझियौ एनामे तनख्वाह सरकार हमरा कोना देतै जिम्मेवारी न है आँय जब विद्यार्थी को हैंडल करो आ बैठ देखियौ विद्यार्थी ठाहे पता नहि कतऽ चलि गेलै से ताहि दुआरे घर घर घुसि कऽ हम विजिटिंग करबै कते भूसा है अकेला केना भूसार में भूसा ठुसबै थोड़ा गेलै पढ़ै लए पढ़ि के एतै तब ने कोइ बारो पकड़ि दे हमरा कते छी बाप डार्लिंग के छी मैं आ गया अहाँ हाँ नीके रहू नीके रहू चलि एलहुँ अहाँ हाँ लेकिन आइ 10 साल के बाद हेली ग आँय कते हमरा दिल पर चोट लगैया 2 साल के जब हमर बेटा छलै ग तब यहाँ छोड़ि के चलि एली कन्ना कन्ना कऽ के हम पोसली कन्ना कन्ना कऽ के पोसली हम आँय एको अहाँके ख्याल आयल ग आँय अरे की करू कंपनी में तते ने काम काज छलै ने जे छुट्टिए नहि दै छलै मालिक बुझलियै आ ओनाहितो जे छोड़ि के काम चलि जेतै तऽ हमरा जगह पर दोसर कोई के लगा दितकै ताहि दुआरे हम नहि आबै छलहुँ तऽ की भऽ जेतै दोसर कोई के लगा देतै तऽ एगो काम छुटतै तऽ दोसर चलि अयतै लेकिन कम से कम घरो वाले के तऽ ख्याल होना चाही अहाँके लेकिन अहाँके बिल्कुल नहि हमर ख्याल है बिल्कुल नहि अहाँके अरे ख्याल है तब तऽ एलो हो ना आँय आब एलो हूँ तऽ आब नहि जायब से ने आब एते पर काम काज खोजि लेब खुश हाँ खुश। खाली बौआ कतऽ है बौआ हाँ? पढ़ै ला गेल छै गे बौआ पढ़े ला गेल है हाँ। अरे कते टा भऽ गेलै जे 12 साल के भऽ गेलै एते टा के भऽ गेलै हमरा डाँट तली के अबै छी 12 साल के भऽ गेलै हमर बेटा जब ये जहाँ देखबै ने हाँ। कहबै, बाप रे सेम टू सेम अही पर गेल अहाँके बुझियौ बुझियौ की अरे ओकरा पढ़बै लिखबै छियै कि ना हाँ पढ़ बड पढ़ै छै स्कूल जाइ छै ट्यूशन जाइ छै अहाँ जे देखबै ने तऽ मन दंग दंग रहि जायत कि हमर बेटा एते तेज भऽ गेलै ग बाप रे अहाँ जे देखबै तऽ एते खुश हेबै बेटा के देख के सेम टू सेम अही पर गेल यऽ बुझियौ चलू पढ़े में तेज है हाँ, ऐसे बड़- बड़का कोन बात होय के चाही बड़ ओतनी नहि हे जहाँ पढ़ के याद तऽ भैंसी के सानी लगा देत तरकारी तीमन में पानि धऽ देत एते हमर बुझियौ बेटा एते संस्कार- बुधियार भऽ एते गेलै बुधियार भऽ गेलै सुनू ना कल थाकल छी खाना पानी ए, चलू ना चलू ना, चल चल अरे कहाँ गए घरबारी खाली धिया पुता जन्माना जानते हैं लेकिन उसका परवरिश करना नहीं जानते हैं। हाँ? ये क्या तमाशा है, क्या ड्रामा है? प्रणाम प्रणाम सर, प्रणाम। प्रणाम। के भेलै ये ई? इहे मास्टर साहब छथिन। ओ मास्टर चालू साहेब, मास्टर। प्रणाम। आप कौन हुए? एहे ने हमर घर वाला छै। वो आपका घर पर हुआ? हाँ, बुझिए 10 सब- साल के 10 साल पे एलै बाहर से। बैसू ना, बैसू ना मास्टर लेकिन हम साहब, आजे देख रहे हैं इनको। तू नहीं रहै छलै घर पर तऽ केना बैसू, देखबै? बैसू बैसू। अरे क्या बैठेंगे रे, आपका बेटा तो ऐसा बदमाश निकल गया, ऐसा बदमाश निकल गया कि एको दिन जो है रजिस्टर में उसका नाम नहीं ऐड है, ना उसका हाजिरी बना हुआ है। बुझे कि नहीं बुझे? सर, आँय? अपना बेटा के हम शर्ट पहना के, हाथ में लीड कॉपी धऽ के सब दिन अपना बेटा के हम भेजै छलियै स्कूल। सब दिन भेजती है तू बच्चे को पढ़ने के लिए स्कूल। स्कूल जाए बच्चा पढ़ने के लिए, घर से निकलता है तो उसको निगरानी करना चाहिए गार्जियन को कि बच्चा कहाँ जाता है, क्या करता है। एक भी दिन जो है आपका बेटा का हाजिरी नहीं बना हुआ है रजिस्टर में। अरे हैं? एको दिन हाजिरी बनले? एको दिन नहीं। अहाँ तऽ कहै छै कि रोजाना स्कूल जाइ है, यौ। ट्यूशन जाइ है, पढ़े में तेज है। हम सब दिन हाथ में कॉपी धऽ के बौआ रे पढ़ै ला जो सब दिन जाइ छलियै, लेकिन हम नहि बुझि छलियै कि हमर बेटा पढ़ै ला नहि जाइए, आखिर ओ जाइ छै कतऽ? हैं? से आप ना जानिएगा। हैं? कहू मास्टर साहब, अहाँके धोखा तऽ नहि होइए? हमर बेटा रोज जाइ पढ़ै ला, अहाँके धोखा होइत हैत। धोखा हमको नहीं हो रहा है, रजिस्टर बता रहा है सब बात, रजिस्टर। बुझे कि नहीं बुझे? हैं? और वैसे भी जो है इसका पापा यहाँ नहीं रहता था, इसीलिए बच्चा को संस्कार नहीं मिला है। आपका बात कितना मानेगा वो? अरे कितना मास्टर मानेगा? साहब, पापा नहीं रहे तऽ मम्मी तऽ रहे है ना। मम्मी तऽ तऽ नीक नहि। संस्कार नीक शिक्षा दऽ सके ना। हम तऽ कमाइ खटाइ वाला छियै, तऽ देश परदेश रहै छियै। घरे में जे रहते तऽ पेट कतऽ से चलते? हैं? तें दुआरे बच्चा लड़बहर हो गया है छौड़ा के आपका। अहाँ भेजै छियै लड़बहर हो पढ़ै ला, गया। तऽ छौड़ा जाइ है कतऽ? भेजै की छियै करै है? हम पढ़ै ला सब दिन भेजै छियै, लेकिन कोढ़ी बाई जा कतऽ रहल छै से नहि जान। यह बते कनी। ले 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 ले। देखो तो सर, ए देखियौ। कुलू जी, गोल लगती है। कते संस्कार छै देखियौ तऽ। चट्टा कहीं का हैं? अरे स्कूल काहे नहीं आता है तुम लोग? ये? स्कूल काहे नहीं आता है? हैं? इसका भी हाजिरी नहीं है रजिस्टर में। ई तऽ इहे छौड़ा है जे हमरा रास्ता में घेर के मारने रहे। या ई की भेलै या? ई अपने बौआ ने छै चूना लाल। ई तऽ उएह मलदाबा हेलै दोज, सहिए में दोज, जकरा इएह अपना छौ। छप अपना छप घेल के मारने छलियै, उठा उठा बजाने हो छलियै। हो दोस्त, इएह छै। भाई हमला अंगना की करै छलियै? ले चला ले। ऐ, ले जा ले भाई, लचता में मान लियो ते भाई याद नहीं हो। रे पड़ी बा। तू हमरा अंगना तक चल ले। आय चला कह जो हमरा अंगना से निकल जो, नहीं तो माले तो माले छोड़ दे, हम चमली बखोल देबो हम। देख लीजिए। तोहर बाप छौ, तोहर देख बाप। लीजिए। बाप है। हाँ। देखियौ देखियौ। यही संस्कार होता है। उया छाल गे जे छाल बाबू हमर बम्बई में रहै छलै। देखियौ देखियौ। सर ने बाप रे, तोहर पड़ी बारे बाप बाप। ओ बाप है। इसीलिए कहते हैं आपको हैं कि बच्चे को जो है देख रेख करने के लिए पिता को होना बहुत जरूरी है। हैं? और आप चले जाते हैं परदेश, छोड़ देते हैं, बच्चा लड़बहर हो गया। अखने आपको साला कहता है। बाबू गोल लगा है। सर कहीं के बाबू देखो दियो ना धिया पुता। बाबू बाबू सर संस्कार सर भूल गेली। बेटा क्या होगा उस बाप के तू सार कभी हैं? बाप के तू सार कभी शुरू से बच्चा को संस्कार देना चाहिए। ई रास्ता में घेर के सिगरेट पिए छल। रे तू केकर अरे बेटा छै? बाप। केकर बेटा छै? आइ हम तो केटा बच्चा जन्मेल छलै तऽ दूटा बच्चा कतऽ से चलि एलै? अरे ऊ छै भुखना के बेटा। भुखना के बेटा? हाँ। साहब तू कथी करै छै हमरा बेटा साथे? हैं? हमर दोस्त छै बाबा, ये नवरिया अरे बाबा। दोस्त छै। इसका भी हाजिरी एको दिन नहीं अरे बना हम हुआ है तोर स्कूल में। बाबा नहीं छियौ, हम चाचा भेले चाचा। चाचा। ई हो संस्कार। निकल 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 तू। भाग हमरा घर से निकल। दोनों एक एक कटगिरी का है, एक एक कटगिरी का है। हाँ? बाप रे बाप। संगत से गुण आता है और संगत से गुण जात। की हम जैसा सोचने रहेगा रहियै संगत वैसा ही ना हैं? इसका आ की संस्कार देखे के रहेगा। मिले है त वो त महीने महीने हम रुपया पठबै छलियै, बौआ ट्यूशन जाए पर, बौआ स्कूल जाए है, कॉपी नहीं है, किताब नहीं है, कपड़ा नहीं है, लत्ता नहीं है। ऐसा तो ई बहस के एकदम दूर भऽ गेलै। अरे धिया पुता ने का समझाना जन्माने से नहीं होता है बच्चा को, उस बच्चा को जो है पढ़ाना लिखाना होता है, निक संस्कार देना होता है। देखे कैसा बस गया। तू बाप पढ़ै का ला गाड़ी केना पड़ नहि गई। छी? देखी तऽ मास्टर लगना मुलहन दै ला। आ दुना को मारबो किया है रास्ता में। अरे सिगरेट गांजा भांग सब यूज करे है। एकरा रास्ता में हम देखली त हम समझेलिए बुझेलिए त हमरा ई मारलक, चारि चोरी के मारलक। हरा सिगरेट तू पिए छी? हैं, कह ना, सिगरेट नहीं पिए छी तू? होगा। ई कथी बस कथी बस वाह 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 वाह। बस तब की समझा दू, छोड़ दियो ना। बस तब की छोड़ के जब फिरा रहता है तो कुछ करता होगा, गांजा भी पीता होगा ई कुत्ता। बाप रे बाप। जकरा जते फ्री फैंस दे तते ही अथी करे। मेरा जो हेड मास्टर चल, कोई चल, मार बैठा, चल ना, चल। मुझे अखन तक उसका पोनाट फूला हुआ है, गरम अच्छा पानी से ठीक है रोज मास्टर सुखाता साहब, हूँ। आब अहाँ नहीं घबराउ, चिंता नहीं करू, हम आबि गेलियै ने, आब ओकरा कान पकड़ के हम स्कूल लऽ जेबै, कान पकड़ के ट्यूशन लऽ जेबै, आब हम बाहर परदेश नहि जेबै, मुंबई नहि जेबै, अहाँ टेंशन नहीं, आब रोजाना जाओ। कते मारि लगलो। रोजाना स्कूल जाओ, जाओ। अभी मैं ले जाऊँ इसको? अभी नहीं लऽ जाओ, जाओ ने, हम तैयार उयार कऽ के लऽ के आबै छी। ठीक है, इसको भेज दीजिएगा, उसको तैयार हाँ, हम करके। खुदे लऽ के आबै छी, जाओ। का कहीं का संस्कार जैसा रहेगा वैसा ही नाथी रहेगा। कते मारि बैसलो गा, कते मारि बैसलो जाओ गा। जाओ, जो नहा धो के तैयार हो। जाइ छै नहा दै। हम अपने से लऽ जेबै स्कूल। कते मारि बैसलो। संस्कार एहन बच्चा। जाओ जाओ, ओकरा तैयार करू। देख लेलियै दर्शक बंधु की की लीला भेलै, लेकिन ई बच्चाके गलती नहि, गलती हमर है। अरे हम गार्जियन छियै तऽ बच्चा पर हमरा निगरानी रखैके चाही कि बच्चा कहाँ जाइ है, की करै है, कहाँ उठे है, कहाँ बैठे है, लेकिन हम ओकरा पर निगरानी नहि देलियै, ताहिके कारण देखियौ बच्चा बिगड़ि गेलै। ताहि दुआरे सभटा गलती हमरेमे है, तऽ जे गलती हम केलियै से गलती अहाँ सब नहि करब। अरे बाल बच्चा है तऽ ओकरा नीक जकाँ पढ़ाउ लिखाउ, नजरके सामने हमेशा रखने रहू ताकि कोनो उल्टा सीधा हरकत नहि करे।